हमरा सब अखन चंडेश्वर स्थान हररी आयल छी। इहो स्थान बहुत प्रसिद्ध ई मंदिर छै आर दरभंगे महाराज के समय के छनि ने। हैया एहिठमा हैया पंडाजी छथिन, ई बतेता। अहाँ कनि एकर बतबियौ तऽ। श्री श्री 108 जय बाबा चंडेश्वर नाथ महादेव हररी। तऽ ई हररी के प्रसिद्ध चंडेश्वर नाथ महादेव छथि। दरभंगे महाराज के द्वारा ई स्थापित छथिन। ओना ई स्वयंभू छथिन जेना कहलथि पंडाजी। और ई सामने माता पार्वती मंदिर और तहिना ई मंदिर सब अछि। एम्हर हनुमान जी मंदिर पूरा ई बहुत प्रसिद्ध स्थान अछि, श्री हरि कीर्तन भवन हररी। तहिना उम्हर अछि, ई बड़ा प्रसिद्ध स्थान छै। एकर दर्शन लाभ करू जे जतैसँ छी, सभक मनोकामना पूर्ण हैत। हमरा सब अखन चंडेश्वर स्थान हररी आयल छी। इहो स्थान बहुत प्रसिद्ध ई मंदिर छै आर दरभंगे महाराज के समय के छनि ने। हैया एहिठमा हैया पंडाजी छथिन, ई बतेता। अहाँ कनि एकर बतबियौ तऽ एहि अथीके। सब गोटा आयल छी हमसब। हँ, एहि मन्दिरके दू शब्द संक्षिप्तमे कहि दियौ। चंदेश्वरनाथ महादेव भेलखिन, स्थान हररी छियै, जिला मधुबनी पड़ै छै। बाबा जे छै से आइ लगभग 650 वर्ष पूर्वसँ छथिन। बा महाराज दरभंगाके द्वारा निर्मित कयल गेल छै मन्दिरके। अच्छा, ई अंकुरित छथिन? हँ, अंकुरित महादेव छथिन। जहिना सौराठ के अपन सोमनाथ अंकुरित छै, तहिना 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 इहो अंकुरित छथि। अच्छा अच्छा। और बाकी बहुत प्रचलित स्थान छै। बाबा जे बाबा से जे श्रद्धापूर्वक जे मांगे छै हुनका जे छै से पूर्ण करै छथिन भोला बाबा। अच्छा, अहाँके नाम की भेलै? हमर नाम भेल संतोष ठाकुर पंडाजी। आँय? संतोष ठाकुर पंडाजी। संतोष ठाकुर पंडाजी। अच्छा, यहाँ बहुत प्रसिद्ध स्थान अछि। बहुत प्रसिद्ध स्थान छै। तऽ सुनबे के लिए सबगोटे ई दर्शन करू। ई चंडेश्वर बाबा छथि आर हिनकर महिमा जेना हिनका कहला अनुसार जे बहुत पैघ महिमा छनि, सारा मनोकामना पूर्ण होइ छै। तऽ अहाँ सब दर्शन करै जाउ। बाबा चंडेश्वर के, बाबा चंडेश्वर के। मैथिल पुनर्जागरण प्रकाश, मधुबनी।